खोरनाठी रे रे मुंह हम में केहन थुइ बाप देबौ के बेटी छियै खुलि तोरा देबौ नहि मुँह में पता हौ बुझली मर्डर कऽ के घर में लाश पचा देबौ उ जे चला ने कथी डराम सीमेंट हैं? तामे धक्का झाँपि देबौ हाँ गे जल्दी गे हम जल्दी डेरा वाला देबौ। छियै आँय झाँपि देबौ दोसरा के डेरा या हम मर्दाबा नहीं छै डेरा वाला रे दुर्जो हाँ? दुर्जो डराय वाला नहीं छै मर्दाबा से चौकस गे मर्दाबा से चौकस हमरा भाई के डर से जाइ छी हमरा नहीं रा कनी जा गे गे तू की बुझलही आँय जे हम भूख मरबै आँय देखी मजा ठाठ से सोहारी पका लेलियै तरकारी बना लेलियै हन खा कऽ आ चारू नाल कऽ कऽ सुति रहबै हँ ए तऽ चूल्हा पर बुझले ना बजर खसुआ देखै छियै हम गैस सिलेंडर लऽ लै छियै आराम से 2 मिनट में बना लै छियै हम्म। तू की बुझली झगड़ा करे मर्दबा से झगड़ा जे मर्दा भूखले रहतै गे भूखले रहतै के भगवान हाथ पैर देने के बना के अपने से खेबै रे चौकस से दुर्जो लाजो शरम नहि होइ छौ बना के खेबे चूल्हा पर करै छी बुझले हाँ। ने आ धुआं जे हमरा लगल तऽ मारि फांसू से कपार फोड़ि देबौ तोरा के तोरा फोड़ देबो गे के तोरा तू जे चाहै छै ए जे हम से के सुख लऽ लिए दऽ नहि सकै छियौ दऽ नहि सकै छियौ आब तऽ हे बज्जर खसा आब तऽ एना भऽ गेलौ ये ना हमरा तोरा से ना भऽ गेल ये ना भऽ भऽ गेलै गे के तू अपना आप के रह हम अपना आप के रहबै रे हम तोरा से तोरा हाँ। से कहियो पसंद करियो हम कहियो बहू से नहीं भनेबै रे कहियो हम नहीं ईसाई के नाम से सिंदूर नहीं करै छियै हाँ। हम नहर के यार के नाम से करै छियै रे दुर्जो तोरा पर के कहियो नहीं बनतौ गे कहियो नहीं बनतौ रे रे छुछुआ लेबे छुछुआ लेबे छुछुआ लेबे रे छुछुआ लेबे हाँ खसुआ का स्वामी जी गलती भऽ गेलै हमरा के से माय हमरा जहर अपना मुँह लगै लिअ छै एकरा हम स्वामी जी कहबै दुर्जो हम्म रे मर्दावा रे तक हम रे रे कहलियो कहियो तऽ ये कहलियो ने तक स्वामी जी कहबै के तऽ तें दुआरे छोड़ि देलियौ हम तें दुआरे रे छोड़ि हम देलियौ पकड़ने छियौ रे आँय? हम पकड़ने छियौ अब जो ना। बेसी बोलबे तऽ मारि देबो के फसल के ठीक कऽ देबो देख ले देख ले देख। खोनाठी देख खोनाठी देख ले पकड़े लेके काट खची काट देबो काट हमरो देख ली खोनाठी रे रे मुंह हम में थुइ केहन बाप देबो के बेटी छियै खुलि तोरा देबो नहि मुँह में पता हौ बुझली मर्डर कऽ के घर में लाश पचा देबो उ जे चला ने कथी डराम सीमेंट हैं? तामे धक्का झाँपि देबो हाँ गे जल्दी गे हम जल्दी डेरा वाला देबो। छियै आँय झाँपि देबो दोसरा के डेरा या हम मर्दाबा नहीं छै डेरा वाला रे दुर्जो हाँ? दुर्जो डराय वाला नहीं छै मर्दाबा से चौकस गे मर्दाबा से चौकस हमरा भाई के डर से जाइ छी हमरा नहीं रा कनी खिचा जा के तऽ पिचार देबो हम खिचा तोरा के नहि पिचार पिचार देबो तोरा हम तोरा छोड़ देबो बजर खसुआ कहाँ के बिना लड़ल बिना रहले जे करेजा फटे छै देखै छै आलू परवल के तरकारी खेबै रे हाँ गे ते देखै देखै, छै सुखल रोटी सुखल परोड़ सुखल परोड़ लजिया कहीं के निर्लज्जा आँय? कहीं के कोर फुट से के से नहीं बूझल आँय? आ बोहा पोता कर लुठवा ए छै ने करिक बा टटी बारे होने साई के हम साई कल ने बरखा कल ने बरखा गे रे काले बाय काले बाय अबे दई समय ढोरबा काले भैया हो ढोरबा भैया क्या था रे आँय? हम छियै बीके की बात की बात हौ से अब मिल के मेहनत कर रहल छै कथी मेहनत करै छी हमरा से अलगे भऽ गेलैया हम अलगे छी कथी के साथ हमरा लेल मरि गेलै भौजी अहाँ केहन बात बोलै छी केहन बात कहू स्या कहै के छी स्या के जिंदे में कहै छै मरि गेलै हाँ तऽ मरि नहि गेलै तऽ हमरा लेल जिंदा है ओ समझो कि जिंदा लाश है अरे केकर से केकर से एकरा 20 गो से है रे 50 हाँ। गो करबै हम 50 गो तू कह लेबे हो तू सब कथी बोले छ हमरा तऽ माथा में ऊपर मुँह घुसे उड़े है तू कथी ही बोले? देखी ना तू ही देखी आय हम तऽ कहलिए ई कि सेबो में कहीं भीड़ भिनवल भेलै है सेबो में भीड़ भिनवल उबाल के खाना कथी बनावल के के खाना साहब कथी के साहब आय। हम अपने कमा के जिंदगी काटि लै छी आइ तक हम जे है बहू के सुख नहीं बुझलियै हाँ जे पति के केना बहू सेवा सत्कार करे के आइ तक सुख नहीं अरे बुझलियै दुर्जो आँय? हाँ तू तू तो हमरा पसंद नहीं रहे हमर तो बाप जबरदस्ती करवा देलको वो धन हे। तोहर मौसा हे तऽ भौजी किया तोर में हमरा है ना? लठो भेल गे किया लठो भेल दुर्जो आँय? वो संपत्ति देख के हम तो कुछो संपत्ति नहीं देख कऽ? बुझलही? हौ हौ सुन तोरा ना कोई पसंद कर लियो भौजी हाँ बोलो ना चुप ना हम तऽ कहै छी कि जे दुनू श्याम में तालमेल तितमित ज्यादा बैठल है तऽ दुनू तें दुआरे एक साथ मिल के बना रहल छी आ आ बाप सपना देखते रह जेता तब तू सपना देखते रह जइहे एता गिरा बना गेल की ह हाँ हम गिरा पार ले लियो हम जो ना लहिरा रे रे कहिया में हे, हे, भौजी सुन ना हे सुन ना हे, छोड़ हे, दे। सुन हे छोड़ देख ले बोल हटू ना अहाँ हे, हटू छोड़ ना। दो कमल हाथ हे, बंद हे सुन भौजी हे, हे भौजी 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 देख ली देख भौजी। ली पहिले एकरा मुंह बंद कर के रखेला भौजी, नहीं तो हम मुंह तू बंद कर ले छोली कमाल वो छोली कमाए भैया कनि चुप ना भौजी ई बछानिया कहीं भौजी के। ओनाहिते एगो न्यूज वायरल है मंगनी में हो वायरल हो जेतै मंगनी में से के फांसू से मारबी के हां कथी के सरे ये- रे कथी के सरे रे रे ए चा चा चाची भौजी भौजी हमरा सामने में देखै छी बल्ले। हमरा सामने में रे भौजी छोड़ नहीं कथी के कथी के साई छी मरे थुथना तोड़ थुथना हम दोसरा से नहीं संस्कार देबो कथी के सरे कथी के से ई बाबा छैत आब हाथ का झड़का बिया खाना बनाबी के बेला जिया हां रे तोरा मुंह में खाओ कर देबो बना कर दियो खाइला दोसरा बोल के देखै छै बस के तरवा में तेल लगा दै है सेवा करै है साखरे तो लागल तोरा तरवा में खाद मालिश कर दे हम खट के अबै छियै अपने से खाना बनबै छी भैया सुन ना हमरो बात सुन भौजी हम कहै छी कि ई दुनू आदमी जे पहिले प्यार देखै छली एक मोटरसाइकिल पर दुनू आदमी जे जाइ छलियै बैठ के आ दम दम बाँस जे पकड़ने रहै छलियै उ वाला प्यार कहाँ गेलै ये चाय दियो उ प्यार गेलै कहाँ कहीं जाए हमरा सोच के ये प्यार भेल आइ हो तो हमरा तबियत खराब रहे त अकेले नहीं जा पाई त कहली के ल चलू कने डॉक्टर लग। ओ ताहि दुआरे ई कल के हम ओकरा देखलिए ताहि दुआरे पर ठुला के हम चाहबै आइ हो भैया छोड़ न उ सब बात लड़ाई झगड़ा नहीं कर आ दुनू आदमी आराम से जेना पहिले रहै छलै तेनाहिते रह ए कथी आराम से रहबैया आय हमर विवाह सहित अशुभ समय भऽ गेल तेना जे अशुभे अशुभे बात भऽ रहल है घर में अशुभे अशुभे तोरा सबके तोरा सबके चक्कर में ना हमरो नहीं समझ में आवे कि हम केकरा तरफ बोलू और नहीं बोलू कथी कुछो बात कऽ ले लेकिन हम आब गौ नहि भनेबै तऽ नहि भनेबै हम अपने साने भनेबै नहि त भनेबै आधार कार्ड में से नाम हटवा देबौ तोरा हमारे हटा लेबो हाँ। हम काल्हि हटा लेबो ओतऽ जे लिखल है काल्हि हम जे बुझली देवी के भतार है ढोरबा कुमार ओतऽ से उड़वा देबै नाम हम। नाम उड़वा देबै हम रे चाचा हम अलता हाँ। से भी लगा दे ऊपर से अलता लगा देबै ना मिटा जतै डोरवा भैया हाँ तोहर और भौजी के ई चरित्र देख के ना मन हमरो नहीं करे है कि बियाह करू देखी ही त ये बौआ यहाँ किया नहीं बियाह करब अहाँ करू ना आँय अहाँ एते नीक से कमाइ छियै ये एते सब नीक मौगी आदमी ओने ने छियै। भऽ जाइ है अहाँ अहाँ हमरे मर्दाबा छी हाँ। मर्दाबा छी नीक ये भऽ के बियाह करब। अहाँ के तऽ भरि देह अब तऽ लगाबे ला या गीत गाबे ला या बियाह करू की कहिया तोहर से जे स्थिति देखै छियै ना हमरा अंदर से बड़ करेज फटे है बुझल से किया बियाह करेज फटैया मन न होया कि हम बियाह करू देखी त के दैया के ये तू बियाह किया नहीं करबी तू बियाह नहीं किया करबी तोरा जे है तू आय तोरा देखै छै श्याम अहाँ करू अहाँ के बियाह में हम नाचे ला अबै गीत गबै आ उपटन लगबै पूरा बॉडी में अहाँ के बुझली ना आगे तो तो ओना ही तो श्याम अहाँ ओकरा तऽ नीक छी तऽ लगै बड्ड है नीक छी अहाँ के तऽ घरवाली रानी हाँ। बनि कऽ अहाँ के एतऽ रहत हमरे जकाँ रहत एको फुट्टा से बियाह कऽ कऽ अच्छा। अहाँ तऽ बड्ड बढ़िआँ कमाइ छी नीक लड़का छी दू लाख मारबो करत घरवाली तऽ अहाँ बर्दाश्त करै छी कि हमरा कोन फुट्टा जकाँ हम कोरियठवा छियै नहीं एक पर फुट्टा देखै छै ने रोटी केना बना कऽ खाइ छै पापड़ बना कऽ खाइ छै एकदम टाइट ए यहाँ अपने रोटी के देखियौ ये, पकड़े देखियौ बना रोटी, के खाएब देखियौ रोटी। आय दोसर बोलतै गे बोलतै गे आय हम रोटी के पपड़े बना के खाएब आँय? भैया, क्या बोलतै भैया सुन ना भौजी सुन ना ई सब बात हम सुन ली अब खानी बंद करू सुन ना भैया हाँ। कीर्तन में चले के बुझल साटा लऽ लेने छी आ तोरा कहलियन कि हम भौजी कीर्तन में हम की जाएब आय? जो राम ई तऽ राम हमरा जपिए। हमरा जे रहनाइ बड़ी मुश्किल कऽ देना भैया, घर में सुन ना, रहनाइ बहुत मुश्किल भैया, कऽ देने है ओकरे यहाँ पूजा है मटकोर है ओकरे यहाँ नहीं होता तो पंगत कऽ लेबै चलो छोड़ ई रोटी उटी घटा तू जो तू जो नीचे फफर दला रही है तू कर जो त पर अच्छा दिल में आग लागल है दिल में आय हम जब कीर्तन गबेला भजन गबेला भौजी आय भैया के कहियो ना कीर्तन में यो हमर जो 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 भाग जा। ये तक कि नहीं गेले तक हमरा से कोनो प्रश्न भौजी अहाँ दुनू लड़ाई नहीं करो हम जाइ छी कि हमरो हाँ, ठीक लेट है, बौआ, जाओ, हाँ, ठीक- ई धोथिया के ठीक है। चलते सबटा रोटी बाप रे भऽ गेल खाला आय खाला मलाई तू कोई रोटी भऽ गेल देखे तऽ खाला देखै छ कहले केना फूले बनै? फूले सोहारी बनते आ से धोतिया झगड़ा झांटी के लगा हर खनका के सब रोटी खबर सुख रे भऽ गेलै बनाबे तो तब की आँय? ओहने खैबे ओहने खैबे ई जे चाहबे के एकदम हम खा खाली हम खाएब कोना के किया तऽ अपना हाथ के आ बना तोरा लेंगे सिहार ए अपना हाथ के बना लेंगे खेबै पूरी बना के खेबै आ लूर तऽ हम गे चुप गे सत भतरी तू चुपचाप रह तू चुप रह तू रे हम किया चुप रह तू चुप रह लब लब नहीं बाज नहीं तो बाजब कल्ला किया पर ने? मसला पी देबो हमर मुंह देने छथिन बाजे ला के चुप रहेला जा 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 हाय कथी के हल्ला भऽ कथी के हल्ला होइ छै देखलिए कुछ रास्ता ओ से भौजी भैया आबि गेलियै रे हमर भौजी भौजा तो कथी के रखिया तो धड़क गे दा, चुप ने भैया गोर लागै छियो नीके रह। भौजी गोर चेता लागै लियो अपना बहिन के चेता लियो देखियो मेहमान एना हल्ला करै छै तऽ अहाँके लोक सब किया की कहत नहीं तऽ ई जे हमर बाबा से चफर बनि गेल हमर बाबा से चफर देखियो हल्ला चुप करू ना रे ने, की बेटा की कहत? बात कहू ना की ए भाजी अहाँ बात नहीं बुझै छियै बात की अहाँके भेल? ननद जे है मर्दनिया भऽ गेल ई मर्दनिया हाँ। छियै आ मर्दबा कनिको भेल ए, एकरा बात कहै छी तू ओकरा बात पर छही हैं? मर्दनिया की बात छै से बताओ हमरा हैं? देखो तऽ देखियौ उ तऽ बेचारा देखियौ। बना रहल है खाना पत्नी के की कर्तव्य बनै है अहाँ कहियो खोल कऽ खाना पीना बनाना, पीना, घर में रहना मदद की? करना हाँ। और काम करना है नहीं बेटा अच्छा अब हाँ। घर जाके की बनै छै लोल रंगा कली तक बिंदी नहीं लाला टिकली नहीं ला कुछो नहीं ला के दैया हमरा ताकि तो ऊ नहीं आयल तो कथी है गई कथी के ना। घर वाला जब हम अरे सब दा। सामान पूरा नहीं करै है ऊ नहीं आयल तो ओहि खातिर तू झगड़ा करबी किया नहीं झगड़ा करबै तऽ कथी के मर्दावा भेल आ बता दे आगे झगड़ा करै छी लोग सब नीक कहतौ यौ कहतै फल्ला देखी तऽ साहब हैं रे अखनी काम काज नहीं लग रहले हन बुझलियै हाँ, अभी तो बंदा काम चले अखनी काम। बंदा चलै है आ कहलियै कमे मो खटबो तोरा हम सेम टुकली आइन देबो हाँ, देखी। दैया गे दैया। देबो नहीं हो भैया ई हर दिन एनते हो जाइ छै रोटी की पापड़ पापड़ है की पापड़ कहै छै बौआ छैत रहै तऽ हम कुछ कुछ रोटी बना कऽ खा रहलियै हन। हमरा कथी के लाज एहने खर्चा है नसीब में छन टूटल देखो आगे दा तू अब मेहमान के बना सुना के खिएबी ना है कि बेचारा वो अपने से बनेते गए हैं? देखियो तो एको रत्ती बना सुबह लगे भैया हमरा पर नहीं हमें मर्दावा पर बच्चा हमरा दोसर बियाह देखी देखी केहन बात बोले हैं? हम करे जो बियाह एकरा से कि दोसरा से तोरा करबे हमरा दोसरा से करा दिया हमें मर्दावा पर हाँ, तो पहले कह देती ये भौजी ये भौजी गई मौगी ये भौजी ये भौजी सही के की करे छी गई हे मौगी ये बहू के देखो। सुख तक नहीं बुझाली आई हे बउआ। गे मौगी हम से अच्छे ऊ से अच्छे गे अहाँ नहि कानू अहाँ कानै छियै ने तऽ हमरो काना जाइए अच्छा रुकू हम अपन नाना के समझा देखो देखी जरा लगल से है ओना चिपके ने हो भौजी ये भौजी ये ए, गे मौगी देखी साय के सोर के आनंदोसी के देह में सटल छै हैं? एको रत्ती लाज होइ छै तोरा दुख के समय हम ई काम दब तऽ दोसरा गोटा के काम दब अहाँ देखो सब देखो ए, अयो बउआ अहाँ नहि कानू अहाँ जे कानै छी तऽ हमरा आत्मा काना जाइए चुप हम अपन ननद के समझाबै छी लाज विचार नहि होइए कथी लाज विचार देखा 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 कान रहल। हाय त ककरो देखै छै त काने लगै ठीके कहै छौ दाय देखी मेहमान केना काने बेचारा आ, लगै छै माय मार लगै केते आ, तेना काने आ देखू ने घर वाला नहीं आदमी के तऽ हट्टा ये त हमरा सखर मन किया नहीं पूरा करै छै करबै 2 मिनट बैठ के गप करू पता पूछ देला खींचल साड़ी छै कहलिए कि 2 मिनट बैठ के हम गप करबै तब ने कुछ होता है हमरा जे भुटिया भुटवा से मिल के तऽ छुट आइ देखो, तक देखो, बहू के बुझो। सुख नहीं बुझलिए भौजी हम आइ तक बहू के सुख नहीं बुझलिए दसरा के मौगी सब से के तरवा में तेल लगा दे ओकरा मालिश कर देखै दे छियै, नीक लगैए सब देख आ खैट के आबै छी आ कुदुर कुदुर रोटी अपने से बेल के देखी खाइ बेचारा वो अपने से बना आ रहा है कनिको माया नहीं लगैए हमरा बहू के कनिको माया नहीं एक मिनट कट लगैए करू अहाँ समझो हाय त कनैत रहै छै दा इधर बात सुन कथी तो हमरा कहै छी देख अपना गांव में अपना बाप के कितने नाम चले हो हाँ आ ई तू करम करबी तऽ नाम घिनेतै कि नहि घिने हाँ टोला महला जेबै तऽ मुँह देखेबै हम हो तोरा। भैया हमरा कुछ हमरा दोसर बियाह कर दो हमें मर्दा पर नहीं रहू आगे कहलियौ कहियो दोसरा बियाह सुनू पुनः मेहमान दोसरा बियाह कैला उ बुझा मौगी यहाँ दोसरा बियाह साथ करै में ला हाँ रे कर लेबै हम सने रह बुली से दिक्कत हो तो हल करके रह एक लगन बुली दोसरा लगन जेबी तऽ की कहतो टोला मोहल्ला के आदमी हाँ रहि देतै गे समझैयौ आइ समझैयौ आ देखियौ दाइ अहाँ अपन भाई के देखियौ केहन केना बौना बंधा से हमरा बियाह भऽ गेलै सुते ला जाइ छी तऽ भुतला जाइ छोटा काम खोजै छी कतऽ दा कथी खाली हमरा तू अपना बाप बजबै? कितने नाम चले है बताते एहन बात सुनते तो पकड़ गिर जेते ने गे हाँ, आ टोला मोहल्ला घूमबे तो की घूमे लायक के रहबे हाँ बोलते की कहते कि तो फलाना के बेटी ई सब करे हाँ एकर की तो सुबह लगे हो आर ओहो में दाइ गरीब घर के लड़की के गुजारा कतौ नहि छै अपन साय लग रह न कोनो दिक्कत नहि अछि आ एना जे दोसर बियाह करबै इन्नी उन्नी जेबै तऽ लोक सब की कहत हाँ आ रे नूने रोटी खो बुझली ओकरे संगे रह उहे बुझली ना, कथी के दिक्कत भौजी छै हमरा कुछो नहीं पूरा करैया सखर हम केन फिट फाट वाली छी से तऽ हम देखै छी लेकिन धीरे धीरे सब कुछ हम फिट फाट चले ससुराम नहीं चले बुझली देखियौ अहाँके नहि यकीन है तऽ हमरा देख लियौ अहाँके भाय केहन छै बोना बंठा रात में जब सुतै लए जाइ छी जाइ छै बिछौना पे सुतै लए तऽ भुतला जाइए रात में हम खोजै छी अनार में कतऽ गेल नहि गेल देखियौ तऽ अहाँके नाम कोनो खराब बात नहि समझाब अहाँके भौजाइ छी हम ई सिन्दूर अहाँ देखियौ भाई सिन्दूर बिछौना पे जब जाइ छी सुतै लए तऽ भुतला जाइए हम खोजै छी अनार में कतऽ गेल नहि गेल नहि देखियौ हम अहाँके भौजाइ लगब अहाँके कोनो खराब बात हम नहि समझायब ई मांग के सिंदूर हनी गला के मंगलसूत्र कोनो एक इंसान के नाम के लगवावे के चाही आइ 10 गो लोग के नाम के लगा लेबै तऽ अहाँके ने कोई भी अच्छा नजर से नहीं देखत खराब नजर से देखत समझा देलियै आ बाकी अहाँके मर्जी अहाँके बियाह करे क्या कि साथ में रहे क्या से समझ लियौ इस आगे सब में कुछ दीदी समझा गलत कहतो बुझली हाँ टोला मोहल्ला जेबी तऽ की कहतो उन्होंने देतो हमर आखिरी बात इहो छै कि एक नारी ना एक ही मर्द पे टिकल रहै छै ठीक ना अगर जेबै एन्ने ओन्ने 10 गो मर्द के सामने तऽ कोई भी अहाँके अच्छा नजर से नहीं देखत नारी के मतलब की होइ छै लक्ष्मी अहाँ चाहै छियै लक्ष्मी बनल तऽ बन जाउ कोनो दिक्कत नहीं ठीक छै छै भाभी लेकिन ओकरो समझा दियौ कि हमरा कोई चीज में ओकरा दिक्कत हम नहीं समझा दिए दै छियै। ठीक बौआ मनुआओ नहीं आब समझा देलियै ने हम दाई के सबटा बात लेकिन अहों के कह दै छी कमाओ खटाओ ठीक ना आ बहू जे जे मांगे छै सबटा ला के दियौ जिंदगी भर नहि तऽ बेलन रोटी बेलबै कहै छी अहाँ। काल्हि अहाँ 8 बजे चलि जायब। हमरा से नहीं तऽ हाँ। मानबै ना। हाँ। आँय? जलखै हम अहाँके लेके आयब। तऽ ठीक है का, हम काल्हि बिहान आइ से के 8 बाद बजे झगड़ा काम पर नहीं जेबै। करिहे, बुझली? हाँ ठीक है भैया, जा। कियाकि आइ तऽ आबि गेलियै, लेकिन डेली डेली हम नहि ने एबै समझाबै ला। ठीक छै भौजी, हम नहि गेलियै नयका साड़ी। देखै ठीक छै छियै भौजी, जा। भौजी साड़ी ठीक छै लऽ रह कऽ मेहमान जी, बुझलियै? कोनो बात पर झगड़ा नहि करब, ठीक छै बुझलियै? भैया। रहबै तऽ दुनू प्राणी एके ठाम। अब आके रोटी बनाउ जल्दी से, उधर बहुत बहुत धन्यवाद अहाँके चलू। जे हमरा बहू के अहाँ सब समझा बुझा कऽ जे अच्छा कोनो बात नहीं। ओते ओते होइत रहै छै, बुझलियै? अरे सुख दुख में हम सब काम नहीं आते कि दोसर दे के काम दे। ठीक है। ठीक है, जाइ छी मेहमान जी। सुनै है? हाँ ठीक है, है कहथिन ना। सोहारी बनाउ ना गरम गरम। अच्छा ठीक है, भूख हमरा बना लागि दै छै सोहारी आ आलू परोड़ के तरकारी। कहली कि हाँ कहू ना। जे गलती उ गलती भेलै से माफ कऽ दे। ये हम तऽ ओनाहिते मजाक करै छलियै, अहाँ तऽ सीरियस भऽ जाइ छी। गोस्सा पिता में सब बाजि देलियै ना, हमरो छल माथा पर टेंशन, हमरो गोस्सा लऽ रहल छलै, अहूँ गोस्सा लऽ रहल छलै का। हाँ बात तऽ पर ठीक बात है, बजा। हमहूँ बहुते कुछ बाजि देलियै, हमरा अहाँ माफ कऽ देब की? ठीक है ठीक है, बनाओ। ठीक। बनाओ गरम गरम सोहारी बनाओ, बनाओ गरम गरम सोहारी बनाओ। अहाँ हम बना दै छी। ठीक है। आ नीक से फुगलक फुलक रोटी बना देब अहाँके। अहाँ सब कि टुकु टुकु तकै छी का? आँय, अहाँ सब चाहै छी कि सब झगड़ा होइते रहै? आँय यौ, सब घर में हर खटखट होइ है, लेकिन फेर दुनू पानी मिल के आपस में बात के सुलझा लिअ, कियाकि जे है पति पत्नी के जे अथी से जे अपने के जे है परिवार चलै छै। हम्म? आ यदि दुनू आदमी रुसि रहबै तऽ घर दुआर केना चलत, परिवार केना चलत? ताहि दुआरे खटपट तऽ है जिंदगी भर होता होइते रहै छै। का कहलहुँ कि गरम गरम सोहारी बनाउ। हाँ हम बना दै छी, हम हाँ। फुलल फुलल बना दै छी, अहाँ नहि टेंशन लिअ। माफ करब, I love you. Love you too. अहाँ सब की टुकुर टुकुर तकै छियै का? हम्म? चाहै छियै कि सब ओहिमे झगड़ा होइते रहै? आँय यौ, भऽ गेलै, बात खतम भऽ गेलै, बुझली? लेकिन अपने सबके कहै छी कि जे गलती हम केलहुँ से गलती अपने सब नहि करब, जे श्याम ओहिमे झा झाँटी करब कऽ। पति पत्नीके मेल से जे परिवार चलै ही कऽ, आ जखने दुनू आदमीमे खटपट भऽ जायत तऽ परिवार बिखरि जायत। ताहि दुआरे हमरा नहि गलती अपने सब नहि करब। यदि कोनो तरहके बात भऽ जाइ है आपसमे दुनू प्राणीमे तऽ बैठ कऽ बातके सुलझा लिअ।